हर हर महादेव नहि टूटबाक चाही। जियो जिलेबी नहि, जिलेबी के बाव। एक सूप के जिलेबी लऽ कऽ जा रहल छी। ई एकटा जिलेबी हेतै टाके नहि? इएह छै गाम के असली मजा। हमसब फुल एंजॉय कर। देखियौ हैया जिलेबी छाने के प्रक्रिया। कते आदमी अहाँके जिलेबिए सनके सोझरायल रहत जीवनमे। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। इच्छा भऽ गेलै जिलेबी खायके। की मनीष बाबू? तऽ हमही पुछलियै ने जिलेबी खायब तऽ मुँह बेनेहे रहै छै, कहै छै हँ खायब। 4 आदमी छी, कहलियै जिलेबी लेल जाय। दुर्गा स्थानसँ एखन दुकान सब बन्द नहि भेलैए, दुर्गा पूजा तऽ बीत गेलै। जिलेबी राखल छै दूटा, भांगवला दूए टा बचल। इहो ओरिजिनल नहि, इहो भांगेवला। इहो देखियौ, भांगवला कनि कारी रहै छै आ बिना भांगवला लाल आ पियर। ई करिका ई भांगवला देखे कऽ नशीला बुझाइए। हैया देखियौ, कलरमे अंतर बुझा रहल है। बिन भांग भांग छाने के मेजन हैया छै ने, गरमे छना लेब ने। हैं हैया फेटल फाटल राखल छै सबटा। आबऽ दै छै कारीगरके। हँ, कारीगरके हरान करैमे बड़ मोन लगै छै। जिलेबी राखल छै लेकिन ओ नहि लेबै, गरम छनेबै। केहन मोन होइए हरान करै छी तऽ? केहन मोन हेतै सर? आँय? अहाँके जे कहबै से हमसब छियै, जे कहऽके मतलब ऑर्डरके गुलाम। हँ हँ, बड़ हवा मारि देलियै। हवा नहि। दुर्गा पूजामे तते कमेलैए जे गर्दन बाजि गेलै। हँ हँ, ठीके कहै छियै। पाइ गिने जेब अहाँके भरल हैत से तऽ बुझिते छियै। हम तऽ गरीब आदमी छी। ओ बड़का गरीब हो गेलहुँ अहाँ यौ। देखै छियै, फेर छनाबैके छै जिलेबी। तऽ नारियलमे नहि बनबैत हेबै आब अहाँ सब? नारियले यौ? हँ यौ। हैं, ई जिलेबी लए खासियत होइ छै नारियल के खोपड़ीमे। अहाँ लगै छलियै। नारियल के खोपड़ियामे बनै छै। खोपड़ी के साइजो पैघ। अजोध नारियल, हाइब्रिड वाला नारियल है। गौर करियौ ने, हाइब्रिड वाला नारियल छै। साफ कऽ रहल है। भांग वाला छलै, ओहिमे नसिया जायब, तें एकरा हटाबऽ पड़तै ने। ताहि दुआरे साफ कऽ देलहुँ। हँ। हँ। नहि तऽ नाचऽ लागब हमसब। भांग वाला के मेजन कनि गाढ़ रहै छै ने, एहिमे भांग कनि मिलायल छै। हँ हँ, इएह हरियर आ ई उज्जर। देखियौ, सबटा के व्यवस्था टाइट छै रखने। हमर सबके गाँवमे हल्कामे नहि लियौ, सब चीज अहाँके भेट जायत गामे पर। अंगना। सफाई पर पूरा ध्यान रखबै। आब देखियौ जिलेबी कारबार, जिलेबी मेकिंग। वीडियो तऽ बनायल जाइ छै, एहिके काजे हमर। देखियौ यौ, दियौ दियौ। आ यहाँ के पूरा जिलेबी लोडिंग। अच्छा, बस ई लोडिंग भेली। ई कथी के बनल होइ छै? ई मैदा है। ई मैदे के रहै छै ने? मैदा और कनि सोडा, मीठा सोडा। मैदा और मीठा सोडा के बनबै छियै। जी। देखियौ, आ जिलेबियो के अहाँ सबके हम पूरा एनालाइज कऽ रहल छी। देखियौ हैया जिलेबी छाने के प्रक्रिया। कते आदमी अहाँके जिलेबिए सनके सोझरायल रहत जीवनमे। देखै छियै, देखियौ हैया सोझरायल रहै छै लोक सब। और गोल गोल बनल जिलेबी। गोल कतऽ हेतै यौ? ठीक तऽ बनेलक है जिलेबी। जते विकलांग भेल बेसी नचा दियौ बीच में। नचा दियौ। हँ, एकदम गोल गोल। घिरनी बना दियौ। घिरनी बना दियौ, हँ। एकटा बड़का टा जिलेबी बनेबै तऽ कतेटा बनतै? हँ। आयौ। ओ हमरा बुते नहि हैत यौ। नचा दियौ ने। बड़का नहि हैत बनेला। सबटा छिड़िया जेतै। नहि नहि, ई केला के बाद एके गो बड़का बनेबै। नहि। हैं, पाइ देब हम अहाँके। अहाँके काज अइ पाइ पाइ से नहि मतलब। अपन फेक ली, हम अहाँके पाइ देब। अहाँके ओहिसँ कोन मतलब? एकटा काज करू ने, ओ वीडियो दऽ देन मनीष बाबू के, बनबै छै तऽ अहाँ घुमब। कथी? अच्छा, ठीक ठीक छै, आगू आउ। हम बनबै छी वीडियो, नचा दियौ अपना हिसाबसँ। केहन बनै छै। हँ, से देखबै। कर दियौ पहिले, ई निकाह छाना दियौ। एक बेर देखबै ओहो कऽ कऽ। पाइए लगतै ने, पाइ देबै। धीरे धीरे नचेबै, नामे ककरो लिख देबै। है, नाम की लिख देबै तू छी? प्रणवे झा लिखा। लेकिन गाम घरमे तेहन दलित रहत, पुछली तऽ कहबे नहि, कहलकै नहि खायब। गपसँ कहै छै हँ, नेने आउ। गाँव घरमे अहाँके जे सबसँ कम पाइ देत से बेसी एस्टीमेट बनायत। सम्मेलन करबै आ कहत एस्टीमेट बनायत से एको रुपया नहि देत। भऽ गेलै, लाल भऽ गेल जिलेबी। आब इनका चाशनीमे डुबा दियौन। हमरा दियादमे कते आदमी कहीँमे डूबऽ पड़तै। बोली बड़ करू भऽ गेल छै, मीठ हेतै डुबेबै तऽ चीनीमे। देखै छियै छोड़ा रहल है, लोको सब एहने ओझरायल रहै कि छोड़बऽ पड़ै छै। हैया जिलेबी निकललै। एकटा बड़का जिलेबी बनैयौ ने यौ अहाँके, ओकर तौल के पाइ लऽ लेब। एकरा तऽ निकलऽ दियौ पहिले, बड़ धड़फड़ाइ छियै सर अपने। निकल निकल, सेहो बात छै आ सभटा बिका जेतै। हम जाहि दुकानके बोहनी करेलियै आइ तक जीवनमे दुकान वाला सब बुआ समय ओवर भऽ गेलै आब। आँय? आब ओवर भऽ गेलै। नहि बिके तऽ देखियौ ने, हम घर लए लेने जायब। आओर की करब? अहाँके पाइ नहि बुरऽ देब हम, अहाँ निश्चिन्त रहू। हँ, आउ ने। बात छै सब छै ने दुर्गा स्थानमे, चारिए आदमी छै, चारिटामे कते खिचबै? घर पर नहि तऽ खा तऽ लेबे करतै लोक की दूगो चारि गो के। हँ हँ, अजोध अजोध जिलेबी दियौ। हँ। मनीष। टुटबाक नहि चाही। कहियो, हँ, ई भेल ने, ई जिलेबी नहि, ई जिलेबा है। गिलेवा है। जिलेबा। भऽ गेलै। आब 1 किलो नहि पूरा देबै जे पड़तै नहि सबके, ने तऽ 100 टा भरि जेतै। बान्हि देलियै। जिलेबी नहीं, जिलेबी के बाव है। जिलेबा। बाव, जिलेबी के बाव, बाप। एकरा घुमेबे नहीं हो, नहीं तो तू मैं के अजोध जिलेबी जियो। ई एकदम ट्रेंड आदमी छै। फेर कारीगर कारीगरो छै कि अहाँ छियै जे हुल हुल करऽ लगलियै? भरक जेतै ओ, जे पहिले छोड़ देबक से फैलते बेसी ने, पहिले नमहर देबऽ पड़ै तखन ने छोटका ई बनब। जिलेबी मुकुंद भाईजी के मिला। हाँ, एकरा प्लेट में रखबै, पहिले देखबै कते टा के छै। अजोध जिलेबी। नहि टूटते, हम कहलहुँ नहि टूटते। अरे हम फेर अहाँके बभन पेच मारि देने छियै ओहिमे, बभन पेच मारने छियै ओहिमे, नहि टूटि सकैए। हर हर महादेव, नहि टूटबाक चाही। जियो जिलेबी नहि, जिलेबी के बाव। हैं। मिथिला के सबसँ पैघ जिलेबी। मिथिला के सबसँ बड़का जिलेबी देखियौ हैया। हटाबो तऽ कनि छन्नी एक बेर। छन्नी होतै। बा, एकटा जिलेबी एते टा के। ई जिले इएह एहने जिलेबी बेचबाक चाही मार्केट में। बाप रे भाई, लगै छै कि मकड़ा के जाल रहे। रखबह केना एकरा? उठाओ ठीकसँ, उठाओ ठीकसँ। कोनो बात नहि। आर तैयो बड़ीटा बचलै। ई एकटा जिलेबी के साइज देखियौ। पेपर पर धऽ देबै। ई बदमाशी वाला हरकत भेल हमर। पेपर ओम बौआ। बदमाशी भेली हमर सबके, लेकिन ई जिलेबा बनेला है गिलेबा लगा के। ओ स्मार्ट लागि रहल छै, लेकिन वीडियो में मुँह नहि नीक छै, लेकिन तैयो घीच तीर कऽ। जे से बुआ अपन एने अनकर लऽ कऽ की करब? अनकर लऽ कऽ की करब? अरे जल्दी दही। पेपर नीचा मे। पेपर दही ने चौकी पर। और नंबर रवि ने नीचा भऽ जेतै रौ। दियौ दियौ। जियो जिलेबी नहीं, जिलेवा। एक सूप के जिलेबी लऽ कऽ जा रहल छी यौ। ई एकटा जिलेबी हेतै टाके नहि? इएह छै गाम के असली मजा। हमसब फुल एंजॉय कर। यौ विपुल जी, जिलेबी देखने कतेटा बनबेलकै ये। एहिमे अपना सब चारि आदमी खायब। नहि नहि, आओर अनबै कि घटतै? आओर अनबै, हँ। आँय, 250 ग्राम के जिलेबी छै। ई अपन सबके एक्सपेरिमेंट। जहिया यो 250 ग्राम हमर डायलॉग फेमस है, 250 ग्राम के जिलेबियो देलक है। 250 ग्राम के, हँ हँ, जिलेबी होइ छै। देखियौ ये यौ जिलेबी देखियौ ने, जानलेवा है। अमर भैया, जिलेबी खेबै? आओर देने छी ऑर्डर, लेकिन देखियौ ने कते टा के छै। और आइ टुकड़ा लेलहुँ हैं जिलेबी में, मजेदार छै। विपुल जी, जिलेबी तऽ बड़ खेलहुँ जीवनमे, जलेबा पहिल बेर खाइ छी। केहन लागल? आयो जबरदस्त है मनीष। जय मुकुंद, जिलेबी ठीक छो पाई ऊपर नहीं तो हमारे भैया जब बोलिए जलेबा खाओ है। I am sorry Pranav. और एंड ब्रह्मांड एंड स्मोक का संवाददाता धर्म है ना सर, तब ना हम डेवलप होंगे। आप जिलेबी खाइए। आ जिलेबी खाओ ना, एक जलेबा छै, एहन जिलेबी अहाँ जीवन में नहीं खेने आब। कहियो एक कात, एक कात गाल के कात, दोसर कात से खा के कहू स्वाद केहन छै, खाली स्वाद कहू। मिथिला के पहिल आदमी। हाँ, जलेबा खाए वाला। मिथिलांचल में यौ आ भैया ई सब अहाँके सदा के लिए चलै छै आ दिल्ली में आप दिल्ली में आप आम आदमी पार्टी आप। एक साइड गुटखा अछि और एक साइड जिलेबी। विपुल जी के फिर कहते जे जलेबा खाए हैं आप क्यों? मुंबई में की चलै छै? महाराष्ट्र। महाराष्ट्र। बड़ी सब हल्ला कर। नहीं तो आप फेसबुक करते नीचे नहीं जाइ छै, तैयो लोग देख लेते हैं। हाँ यौ। क्या भेल? हम भए गेला पानि पीबो। अहाँके लाल भाईजी, एतेटा उम्र में तोरा जिलेबी कहियो खेने रहियै? जलेबा स्वाद ठीक छै कि नहि? एकदम बेजोड़ स्वाद छै। भाई ऊपर है हमर 250 ग्राम के जलेबा छलै। कहैया जलेबा जानलेवा है। नहि, ठीक छै, स्वादिष्टो। हमर सबके दुर्गा स्थान के माननीय मैनेजर साहब अखन अहाँके कनि अखन एना छथि, नहि तऽ दुर्गा पूजा में तऽ अलगे रूप में रह जायत, कुर्ता पजामा में टाइट। हिनकर टेन्योर बढ़ि गेलै ना अगला साल तक। हाँ, नहीं नहीं, एखन रहता 15-20 साल कम से कम, जाबे तक बुढ़ेता ने।